जजमान के घर कोना छै नहि छै, कोन दऽ कऽ जेबै नहि जेबै। मोबाइल के जमाना छै, मोबाइलो छै हमरा आरके चलायल होइया। ये राजू जजमान छियै यौ। हैया देखी सुतल छै, छै एकरा कोनो टेंशन छै, कोनो चिंता? ए उठ तऽ, उठ कऽ बैठ तऽ, उठ कऽ बैठ ने, बैठ। हो बौआ हो। राजू जजमान के घर कोन भेलै? एहि देखो रास्ता तऽ उ छियै। ए इएह घर छियै? ई झरकलहा कुल्हा में झरना सिरहनी तर में लागै छी, छुतहर आ सुति रहल छी, तब हमरा एना होइ छै घर में की कथी कहै छी चाचा? पंडित के अबैया छै, गेल रहियै ने। हाँ। तऽ कहलकै पहिने घर जायब अहाँके सबटा देखब सुनब, तकर बाद हम घर आयब तऽ पतरा देखबै अपनो देव धर्म के सुमर के, तब ने हम अहाँके कहब घर के दिन। हाँ। घर के दिन। ए तखन जजमान राजू जजमान के घर कोन भेलै? हाँ, ई गली में जा, ई गली में छै, या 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 गली में जा। यौ राजू जजमान छियै यौ। माने जिंदगी भर के होइ छै, बढ़िया से देखऽ पड़ै छै, बढ़िया से गुनऽ पड़ै छै। एक दिन के नहि छियै, जिंदगी भर के छियै, सात पीढ़ी के। तब कथी करबो हमे? तऽ सुतल छी तू दुआरि पर, देखबही पंडिते चलि आबै, एक गोटा पानि लए कऽ जेबही। हैं, कहिया ई घर दुआर बनतै? हमरा एहिना नरभर रहतै, एहिना झोकड़ी तू तऽ खोपड़ी एक रहतै? लती हमरा आराम नहि खेले दै छी ने, दाँत बढ़िआँ ने केलै। आ अङ्गनामे गढ़ कऽ आराम करे वाला हमरा टेंशन से नींद नहि होइए। एहि फागुनेमे दिन होइ छै घरके, फेर घरके दिन हुइ जेतै तऽ पौरके फागुन हमरा पकड़ देतै। यह गली के ठीके कहलकै यौ। छियै ने कोइ जजमान से अंगना में यौ? हम रामलाल पंडित। बाप रे बाप यौ, अहाँ आरके तऽ जेना लगै छै दिनो मे नीने मे रहै छियै। ना, हम छुता लिए। पंडित जी प्रणाम करै छी। प्रणाम, खुश रहो, खुश रहो। ए मास सोहागवती भव। हम पानि लए कऽ आबै छी पंडित जी, बैठू ताबा। आ अहाँके बूढ़ी माता कतऽ गेलै? ना गए घर छै ने पंडित जी, आलो गाय बोलिया खाली घरे घोसला लै छी ने। हाँ पंडित जी, ये चप्पल खोलै छै खाली। बाप रे, हम अहाँके इंतजार मे छलियै पंडित जी। खुश रहो, खुश रहो, खुश रहो, आबाद रहो। दिन अथी भए अच्छा गेल छै। ये घर छै पू माथा से जे कहैत हाँ, रहियै। पंडित जी बैठू, बैठू पंडित जी, बैठू, बैठू। बहुत दिक्कत मे छियै, घर द्वार नहि छै पंडित जी, की करबै? बरसा बुनी आबै छै, पानिए मे बैठल रहै छै सब। नहि कोनो बात, ठीके छै। अरे समय साल आबै छै तऽ सबके घर दुआर होइ छै। एहि पर राखू पंडित जी, झोरा एहि पर लेर जेतै। आ तखन अहाँके जे छै से ई घर ककर भेलै? ई घर भेलै पंडित जी, दुइ भाय छियै ने हमे। अच्छा। तऽ ई भेलै से पटका के, हम जेठ छी। अच्छा। हमरा फाट मे इएह पड़लै, तऽ आब ओकर बनल छै, तऽ आब बनेलाके उजारबै ओकर से नहि ने हेतै। कहलकै कनि मनि खर्चा हमहूँ देबो, बनेबै तऽ मिलानिए छै। पानि लिअ। बढ़िया छी ने तखन, कल के छी ने? हाँ हाँ पंडित जी, हम बैसलो छियै, देखियौ ने, बैसलो छियै। हमरा कल पर मचा खचा नहि रहै छै, रहै छै कोनो ना। हमरा ठिना सब महात्मा आबिते रहै छै, पंडित सब आबिते रहै हम लोग के माछ मुछ खेबे ने करै छियै पंडित जी। छै। माछ माछ केना कथी लेबै? तब छाक खेथिन आप लोग के मागा। चुप ना। कल्याण हो दरवाजा में, कल्याण हो, कल्याण हो, कल्याण हो, कल्याण हो। अच्छा, इएह डी भेलै? हाँ, हमरा फाट में एतऽ से ओतऽ भेलै ई। तऽ दिने ने अखनी देखेबै। हाँ, कहलियै पंडित जी की लोग सब कहलकै कि जे जते लोग घर बनेलकै, कहलकै कि ओ रामलाल पंडित छै ने, तऽ मैया चलि जइहे ओकरे लग, वएह बढ़िआँ से दिन गुनि देतौ, से कहलकै। अरे तोरे एहिमे कहै वाला कोन बात छै? 10 कोस पश्चिम से, 10 कोस पूरब से, गाया तलिक के लोग आबै हाँ, छै। कहै हमरा छलै लोग, बाजलै जे ओकरे लग चलि जइहे मैया, एहन के दिन आ गुनि देतौ। जकरा आइ तलिक डी हम गुनि देलियै, ओकरा धन लक्ष्मी टका पैसा धिया पुता बाल बच्चा माला जाल बकरी छकरी चिकना तोड़ भरल छै। पंडित जी हे, ओहि ने हमरो कनि ध्यान से एकदम जतन से कनि बढ़िया से हमरा पर ध्यान देबै, बड़ गरीब छियै। ना गे, ई कथी कहै छै पंडित जी, बुनि देबो क्या? दिन कहलकै बुनि देबो तऽ गुनि देबो से कहलकै बकना। अहाँ पढ़ल लिखल छियै तखन कि नहि यौ? कहल नहि नहि पंडित जी, ओहिना ओ कनियो ने पढ़ल छियै? नहि। 5 क्लास पढ़लियै ना, हँ। तब मास्टर कहलकै तू पास भए गेली, तब चल देलियै। ए 5 क्लास पढ़लियै, बहुते पढ़ि लेलियै। हाँ। अच्छा नहि कोनो बात, हम जे छै से चूड़ा दही खेलियै, देखै छी तान नहि छै, तान नहि पंडित छै। जी, हमहूँ चूड़ा दही राखने छी सब चीज। नहि अखन हम नहि खायब अहाँ एहिठिन। नहि खायब। ओहिमे नहि। आम के चुप मोट रह पहिले, अचार बाजऽ। वाला रखने छै पंडित जी, सब घी वाला रखने छै। देखिए गैस पर। जजमान, चुप रह। हम अहाँ के अखनी डीह गुनि देब। हाँ। कोइ दिना दिन हेतै तै दिना जे छै से अहाँ पूजा ढारि कऽ राखब। हाँ। हम ओहि दिना एबै, पूजा पर बैठबै, पूजा के लहा सामग्री अहाँ के डीह के बीच में के गाड़ि देबै। हाँ। ओहिठिना नाव नहि लेब। हाँ। बीच घर में होना चाही ओ। ए, बीच घर। जी। आ तकर बाद जे छै से अहाँ घर तैयारी जे कए लेबै जजमान, हाँ। ओहि घर के बीच घर में हाँ। हमरा दही चूड़ा खुआ देब। हाँ। आ जे खुशी से दान दक्षिणा हेतै हाँ, हमरा दए देब। हम हंसैत किलकिलाइत अहाँके दरवाजा से चलि जेबै, अहाँके अंधन लक्ष्मी भरल रहत। पंडित जी, हमरा जएह कहबै सएह करबै, नहि बुझै छै कुछो। तब मैं गया अपना बीचे घर में खुदा गाल भी गया। नाव लेबै ने, दिन हेतै तऽ जे पंडित कहि देतै सएह ने करऽ पड़तै। अच्छा तऽ एना करू। हाँ। अखनी तऽ मानि लिअ आब सर सगुन के नहि बेसी तऽ 5 टका दियौ हाथ में कऽ, तब ने पतरा देखबै। छौ ने घर में, देखी ने, छौ ने, देखी ने। तोरा ठीके तऽ कहै छै, खाली हाथ नहि देखै छै। अरे बेसी टका हम नहि मांगै छी जजमान नहि, से। जे छै से नहि, नहि, अपन जजमान जे 5 टका लाउ। नहि पंडित जी, हमरा सुरते न रहलै, बैठ गेलियै। नहि नहि कोनो बात, नहि कोनो बात। खाली ठीके नहि। रामलाल पंडित अहाँके कतेक कल्याण करना। माफ कए देब, नहि बुझै छी। अच्छा ल ल जजमान, जल्दी ल, हमरा फेर जाइयो के यऽ। ना के 50 टका छलो। हँ, भए गेलै पंडित जी, हम जे खुशी से दै छी से लए लिअ। जय भोलेनाथ, जय बजरंग बली। जा बगरंज बली। चुप न तू, चुप न। रहो, शांत रहू। शांत रह। तब प्रसाद देबै अहाँ पंडित जी। हे रहू, शांत रहू। पतरा देखै छी, चुपचाप रह न, ध्यान से सुनी न। पूजा करैत काल बाड़ी में गुलाब के फूल होना चाहिए। कहाँ कहाँ जा अरे तू कहाँ कहाँ करै छियै? मार तो कौआ के, मार तो काय काय करतै, दिन देखै छी। अरे बाप रे बाप। की छै पंडित जी? जजमान, केना छै पंडित जी? अहाँके तऽ खर्चा बढ़ि गेलै। की बढ़ि गेलै पंडित? हम नहि कहै छी, पतरा कहै छी। केना छै पंडित जी, नीकसँ देख दियौ, हम तऽ नहि बुझै छियै। खतरा बढ़ि गेलै मायके। एहि घर में कोई फांसी लटक के मरल रहे? पंडित जी, हम बसलियै तऽ नहि रहै, पहिने भेल है तऽ भेल है, हम नहि। एहि घर में कोई फांसी लटक के मरल यऽ? पंडित जी, तबे भेल हेतै, हम एलियै तहिया से नहि देखलियै, बुझलियै, बुढ़बा सब मरि गेलै। नहि अच्छा बाजलै। अनजान को अनजान के माफ करे छै भगवान। हाँ भगवान। जे अहाँके हम एहिमे लिखल छै ने, हाँ। से हम अहाँके बतेलहुँ, खैर ओ कटि जेतै। अकबक अकबक लगत। पंडित जी, अकबक अकबक ककरा कहै छै? अकबक अकबक मतलब ई भेलै, ई अहाँके बेटे छी ने? हँ, इहो बकनारे छै, किछु नहि बुझै छै। तू बाक ना लग कहि दै छी तब जा। ओहि डीह पर जे अहाँ घर बनेबै, डीह पर तऽ अहाँके बेटे पुतोहु सुतत। हँ। एहिमे से जे धिया पुता पैदा हैत ओ अहाँके बहुत दिन पर बाजत। बौक रहतै? बौक नहि रहतै, बहुत दिन पर। गोटे धिया पुता बहुत नमहर भए कऽ बाजै छै ने। दूध बौक भए जाइ छै। हँ, अकबक अकबक मतलब बाजत, लेकिन बरस्ट बोली, सापुट बोली जे छै से कनि नमहर भए कऽ हैत। फेर फुटतै ने नमहर। हाँ। फुटते। हमारा बच्चा धिया पुता देखै छै। और एकटा बात, आ एकर जे बच्चा हत डीह पर जे जन्मत घर में, हाँ उ बच्चा अहाँके हीरो हैत। हाँ ओ बच्चा हीरो हेतै। हम्म। हम देखबै ता तऽ हम मरिए जेबै। तब हमर बेटा हीरो बनते है। हाँ। चुप न कह देन पंडित के। हरिलाल अबीरलाल या कि तऽ हबीरलाल या कि तऽ हरिलाल, एहि दुईटा के ककरो अहाँके बेटा जमे हैत। केहन के जमा है? हाँ। एकर बेटा अबीरलाल, देखियौ नाम कते टफ छै। अबीरलाल। अबीरलाल नहि तऽ हरिलाल। हरिलाल, हरिलाल बाप, हरि तोहर बेटा है। और सब चीज जे छै हमर से बेटा हेतै क्या? सकुशल छै। फागुन पूर्णिमा के दिन, ओहिसँ एक दिन पहिने 12 बजे एकर जे छै से ठीक दिन छै। एहि डी के दिन। हाँ, भेला। 12 बजे अहाँके खूटा गड़बऽ पड़त। खमगड़ी हेतै। हम्म। हम पहिले 12 बजे के एना न ओना बीचे में तब पूजा पटर भए जेतै। 10 बजे से हमरा बोलायत। हाँ, सवेरे। पूजा पटर भए कऽ सवेरे या आ ओहिमे जे छै से खूटा गाड़ऽ पड़त। तब पंडित जी, हम अहाँके अस्कुटी ला के ले लियाब की? अचकुटी अहाँ कर हेबे ने करत, अचकुटी लए कऽ पंडित जी अपने चलि लिअ, लिख लिअ डायरी में, याद रहत माताराम। हमरा सबटा पंडित जी मने रहते। आ तकर बाद जे छै से पूजा पर देखियौ। हाँ। ओहि दिना 5 पत्ता तुलसी पत्ता, हाँ। 5 पत्ता गेंदा फूल, हाँ। 5टा सुपारी, हाँ। 5टा लड्डू, 5टा पान, 5टा पान, हाँ। 5टा केला के छीमी, हाँ। तहाँ से लौंग, हाँ। इलायची आ एकटा डॉलर टका। एकटा डॉलर टका। जी, डॉलर टका सब चीज पूजा का खमगड़ी जे हेतै ताहिमे गाड़ल जेतै, शुद्ध होइ छै। शुद्ध होइ छै। जी। पंडित जी, बहुत धन्यवाद। जा कबन बुझि गेलियै, हमरा मनेमे छै सबटा ओरिया लेबै हम ओते चट चट कऽ। हेतै ठीक। हमर पंडिताइन जे छै ने, हँ। भारी छै आइ काल्हि। ए, हमरा सवेर सकाल घर जाय पड़ै छै। ए, डिलीवरी छै। हाँ, देह सब भारी छै। लास्टे छै, हमरो धिया पुता नहि होइ छै, बादमे भेलैया की। ए, बादमे पस्तियामे जगन्नाथपुरी गेल रहियै तब भेलै। जगन्नाथपुरी? हाँ। समुद्र के लहर लेना हेबै ने, हाँ। तब देलक समुद्र भगवान समुद्र पूछि कऽ। लिअ पंडित जी, अहाँके अहाँ भलाई करै छियै 10 घर, तऽ अहाँके भगवान नीके करत। नहि, से अथी फोटो कॉपी करे नहि रहियै, अहाँके बेटे होय वला छै। ए, से करे ने। हाँ, करे नहि रहियै। देखियौ, आत्मा गुना फल हेतै तऽ लिअ, हम चलै छी अखनी। पंडित जी, कनि आइ भोजन नहि करब। कनि भोजन आइ भोजन नहि नहि करब। ने पीबा। नहि, नहि। कनिया, कनिया, हमरा हाथ देखबै तऽ रहन आइ भोजन नहि करब। पंडित जी, अहाँ 8 बजे चलि जायब, हम नींद पोछि कऽ ओरिया कऽ सब चीज बैठल रहब। हेतै। की कनि बकनढ़ा के कनि हाथ देख दियौ तऽ कनि रे, कतऽ लिअ? हाथ देखा दियौ कनि, एक कता बैठ न। की नाम भेलै बौआ? राजू। राजू। की छै पंडित, छै ने बढ़िआँ? ई तऽ अमुआस परिवार में जन्मल रहे। पंडित जी, अहाँ चोर है अथी। बात तऽ अहाँ सहिए कहलियै, मासे परिवार दिन ई जन्मल अइ हमरा 12 बजे रातिमे। अच्छा, एकटा बात कहू तऽ, हँ। अहाँ कहबै पंडित जी हमरा कहै छी, अलहू तलहू पियाज तियाज ककरो झींगा तींगा चोरा कऽ आनैया? पंडित जी, ककरो बाड़ीमे नहि मुरइ रहऽ दै छै, नहि कोबी रहऽ दै छै, नहि अल्हू रहऽ दै छै, नहि बैगन रहऽ दै छै। ककरो लत्ती मने कदीमा सजमनि कुम्हर सब लए आनै छै। कहू, हमर कला कोनो बेजा? नहि पंडित जी, अहाँ सही सही गप बजलियै। देखियौ बड़ा माताराम कहलकै, लत्ती छोड़ पत्ती चोर, दिन दिन बढ़े सिंहा चोर। ई अहाँके और जे नमहर हैत, बुझलियै। हँ, कनि बुझा सुझा लगत, हँ, ई बड़का डकैत के ग्रुप बनत। डकैत। बड़का गैंग स्टार बनत ई। खैर, हमरा आरके तऽ ताबे मरि हेर जायब की रहत। पंडित जी, हम बूढ़ छै, मरि जेबै, ई लोक खून करतै, डकैत देखियौ, बनतै, हाथ देखियौ। मारतै ने लोक। बा तू के कैसा चलबा हवे, हम हम चलबा छै। हाँ। ठीक है, तऽ कहै छौ लाबै छी। हम कहै छियै तऽ रेखा कहै छै बकले तब लहा लेतै। रेखा के साफ कर दह ना तब। हमरा बुझाइ हेतै हम भगवान छियै। ओ साफ करतै कि तू चालि सब छोड़बही? हाँ, लेकिन एकटा बात छौ माताराम। हँ। ई आदमी ईमानदार हेतौ। ईमानदार दिल के छै, बड़ा सीधा साधा। कतौ जाइ छै लोक कुमार कदीमा सजमनि नाना आब ऐसा छोड़ दे धंधा। ना लेबै आब, नहि लेबै। नहि छुबी लोक। जाहि दिना हम पूजा करे लए एबै हँ ताहि दिना जे छै से एकटा हम टोटका कए देबै। क्या देबै ई पंडित जे जी? छै से ठीक रहतै। ई चोरी पानी धंधा हेतै लिए छोड़ि मदर, हम देतै। चलै छी अखनी। जा पंडित जी, कनि सवेरे या पंडित जी। सवेर करे एबै, सवेर करे एबै। 8-9 बजे में या पंडित बहुत मारल छै, गरीब छै, जे बेटा हेतै। बकनाइरे छै। अच्छा अहाँके टेंशन नहि लिअ, एहिठिना बीच अथिये मे जे छै से पूजा पाठ करब। ठीक, अहाँ एबै ने, जेना जेना बता देबै तेना हम करबै। हेतै। तखन जजमान खैनी यऽ कनि? नहि खैनी। दियौ तऽ। पूरिये दए दही ने, घरमे छानि कऽ दही ने। ए लिअ पंडित। लऽ ने निकालि कऽ कनि एलऽ ने पूरी अहाँ राखू। 1 सेकेंड के हमरा छुट्टी नहि रहै छै, की कहब? पंडित जी के कहू छुट्टी रहतै काल्हि एहि गाम, परसू ओहि गाम, आ सबटा अहाँके तऽ बड़ कहियो निचेत लोक नहि रहल दै छै। नहि, ताहि खातिर हमर पंडित तते झगड़ा करै छै हमरा से। आ कहै छियै पंडित माने डिलीवरी छै, जो सबेर हेतै, हेतै, सकाल, लिअ, जो। चलै छी। काटू ओहि बुढ़वा के बोला ले, हमरा कहै छै चोरबा छी गा। चोरबै छी ने लोकके, केना पंडित बुझलकै? अंतर्जाल ओहिमे देखलकै तब ने बुझलकै। लोकके नहि छू, लत्ती पत्ती मे नहि चोरा कऽ। तब ई बुढ़वा चलाक बुढ़वा छै ने गा, ई बुढ़वा के 3 टा आँखि छै गा माय गा। से ने पंडित पतरा देखलकै ने, हाँ। पतरा अनुसार तोरा कहलकै। तब ओ पतला मे लिखल रहै छै गा। हाँ, तऽ ओ बुझै छै पंडित। आ ने सुन, ओते बात छोड़ि दही। फागुन के पूर्णिमे मे कहलकै दिन छै, तब चलि जो, 2 दिना कामो करबी, 10 दिन लोगमे तब ने पैसा कौड़ी हेतै, तऽ ओकरो दक्षिणा देबै, सामान सब पूजा पाठके कने कीनऽ पड़तै, 10-12 हजार के तऽ सामाने कीनऽ पड़तै, पंडित के दक्षिणा दिअ पड़तै। तब मैं हम एकटा सिलवा लेबै के। हाँ, तब तू काम कर। हाँ। आ तब हमहूँ जे छै से ओरियाबै छी, आ कनिया के जो लए आन गऽ, असगरे हम कर सकबै ओते पूजा तऽ हम पाठ ओरियाबै अखनो सकबै। बाजार देबो कि कनिया के लाबल जब गा? चल दिह कनिया के विदाई दए कहि दिह अपन काम कर, पैसा 2टा हेतै तब ने घर बनतै। हाँ, ठीक। तऽ हम देबो तऽ? हाँ जो, कनियो के लए आ। मैं लाब देलियो हम सब सामान। एना सुन ना। हाँ। कनिया, पंडित कहना छै जे हम 8-9 बजे एतै, हम 7 बजे कहना छै ओरिएबै। ई सबटा ओकरा नीप पोछि कऽ ई सब राखने रहिए, पंडित एतै। हाँ। ओना सब ताबे पानि दिहे, 1 लोटा दौड़ कऽ बैठकी दिहे। हम जाइ छियै कनि कुश आओर लाबै लए, फूल आओर लाबने छी ने? हाँ। आ ई दिहे जे जे कहतौ पंडित आबऽ दिहे, हम दौड़ले कुश लऽ जाइ छियै। तऽ आब एकटा ओ फूल लाब दे, तऽ आब आओर कोन फूल लाबि देबो? गेना फूल, तुलसी कुछो फूल, जे कुछो जे लाबऽ कहतौ ने पंडित से आनि कऽ दिहे। मैया जाहि लाबै लए ताले जाइ छियै हम कऽ लै लए। अस्थिर से पंडित जे जे कहतौ से चट चट दिहे, कोनो चीज छोड़िह हुसियह नहि, हम घर के दिन छियै। कहबै। हम दौड़ले कुश लाबऽ जाइ छी। चलू निपला कहलक हँ। हम नीप दै। लिअ आटा में निपो, हम ई धान हटा दै छी। हाँ, के आयल आयल के कहलहुँ हम ताले नीप दै छी। यो छियै यो अंगना में यो राजू जी, यो राजू जी। हाँ पंडित जी प्रणाम। प्रणाम प्रणाम प्रणाम, खुश रहो खुश रहो, सौभाग्यवती भव। हम के लिए पूजा पटर के लिए? हाँ सब लेडी के दाम छे। लो यो यो हमरा छुट्टी नहीं छै, बैस की दियो ठिना। ए राजू जी, ए जूता तूता के हटो ठिना से। हट। ए तेरी हाथ लिया। आ माताराम कोना गेले? ना कोता गाली तू गए, खाली बोलिया तम पलल या मानल है छै ना। माता ली माँ के बोलबू ना। लो लो ना डबा लो। हाथ लो लो जजमान दियो, जल्दी दियो, एक चाय कदम दियो। हाँ एक चाय कदम दियो, एक चाय कदम दियो। लो जल्दी लो, कुश लो ने पहिने। कता कुश कहाँ है कुश? ना तू कता चल गाली गए। खसियो ने पड़ब एहि पर, एतक राखू। कुछ लाबे गेल छै ना पंडित जी। हाँ अल्लाह सामान सामग्री सब ला दी, फूल आरू ला। कथी लग गलक रे एले पंडित जी? हाँ। भैया पंडित जी कुश ला चलि गेल रहियै हम। अच्छा बहुत बढ़िया, प्रणाम, प्रणाम पंडित प्रणाम जी। प्रणाम, खुश रहो खुश रहो खुश रहो। लो पंडित जी आओ, खालू काठी। एतऽ के राखू। सुपाली दुए टा भेटलै ओकरा। अरे नहि कोनो बात, राखू। भए जेतै। ओकरा टुकली टुकली काटि लेबै। लड्डू कर छो किया लगै छै यौ? पंडित जी, दूध आ चीनी के तऽ सब बनबै छै ने पियर लड्डू अपना सब। अच्छा। हम कहलिए घर के दिन छै, हमर दिल कहलक शक्कर जे देलिए तै पर करछो लगै। अच्छा नहि कोनो बात। पूजा पर के बैठते? पूजा पर इएह बैठते। अहें बैठबै? हमे बैठबै क्या? हाँ, तोरे बैठऽ पड़तै, मरद बैठै छै। बोला लाबू ने एकटा कनिया के बोल भी ने रे ई। ए, कनिया के बजाओ। एना के ले ना पंडित ल ओतैया। हटना बिछाओ। अहाँके कनिया कहाँ यऽ? कनिया अथी आबू ना, पंडित जी बोलाबै छै। मैया कनिया ल धर छै। प्रणाम, खुश रहो, खुश रहो। सब आबक बेबा। बैठू बैठू, अहाँ बैठू। बैठा छी। अहाँ लग में बैठू। ल धर छै कनिया। बैठै छी पंडित जी, हम नहि जेबै कतौ। एहिमे के सबटा में पिठार छीटू। पिठार छीटऽ सेटा ओहिमे के पड़े एहिमे छीटू। पकाना एना के आ बाटी ला ना हाथ के, अब चौको पर छीट दे एना ना। हाँ, आ पले सब पर छीट। हाँ, ओहिना पंडित के देह पर नहीं पड़े। तब मान ताल फालतू में आ गया। चुप ए, ना। चुपचाप रहू। भए गेलै विध भेलै। लिअ, भए गेलै, लिअ। भए गेलै। एना के सिन्दूर छीट दह ने, शुद्ध भए जेतै। हेतै हेतै। कनि लिअ। ठोक के कलशा में सब लगा दे पत्ता पर। देलकै देलकै। बैठू, अहाँ बैठू। लिअ, ई लिअ। धिया पुता भेल यऽ की पुतहु के? नहि भेल छै पंडित जी अखन। नहि भेल छै? पौरका तेसरा बियाहे केलियै, एक साल पर दुरागमने केलियै। अहाँके धिया पुता भेल यऽ की राजू? हमला कनिया के नहि भेल छै तऽ हमला केना हेतै? ए ए ए ए ए। तू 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 ही कहै छ चलबा धिया पुता हेतौ या। ए, ई कोन लड्डू छै ई? पंडित जी, शक्कर दए के बनेलियै। अच्छा, नहि शक्कर कोनो शुद्ध बात। होइ छै। अच्छा नहि कोनो बात, ठीके तब छै। कारी भए गेलै। तोरा कहली उजलका गुल देल लसा वाला तऽ तू करिया नहि, गुल दऽ देली। नहि बुझै छी, चुप। शुद्ध होइ छै करिया गुड़। हलिए दूब लिअ, अक्षत लिअ। पंडित जी, उ करतै सब चीज। के करतै? आब कहै छियै कनिया करतै। नहि, ई करतै। कोन? एकरा दियौ ने, मरद छै, ई शुद्ध होइ छै। दुनू गोटे लिअ। हँ, तऽ एकटा ओकरो दियौ कुश, एकरा एकटा हलिए। ओकरो दियौ। बेटा छियै ने। आ सब चीज आनलियै अहाँ आरके देखै छी, एक लोटा पानि आनने छियै? तऽ कहलियै। पानि चाही कि नहि चाही? लब लब कनिया दौड़ कऽ जाबऽ जल्दी। ठीके कहै छै, जल नहि छै। जे जे पंडित कहै छौ से दुनू गोड़ा ध्यान दही, एकोटा हाँ, हमरा लिअ छूटै पढ़ू। नहि। धूप दीप नाना विधि तांबूल भूत पिताज माना गिरी तान मिले। ए, की कहै छै भूत? मंत्र बढ़िया से नहीं पढ़त तऽ दी शुद्ध नहीं आयत। हँ, नहि हेतै ठीक से। की की कहै छै शुद्ध शुद्ध पंडित? अहाँ पढ़ू। इकर गलतियो भए जेतै तऽ नहि कोनो बात, एक आदमी बढ़िया से पढ़ना चाहिए। धूप दीप धूप दीप तांबूल तांबूल नाना विधि नाना विधि नाना नेमो दियानी नेमो दियानी दी सुधाय नमः। धूप दीप धूप दिए तांबूल तांबुल नाना विधि नाना बेटी नाना विधि नाना विधि नवो दियानी नेमो दियानी नेमो गरिया यह तिष्ठत। एहि मारू। नेहा छी तऽ एहि पर के मारू ना अहाँ भरि लिअ, लिअ। नेबो दियानी नेमो दियानी नेमो भूपृष्ठे उपनीते माघ मासे माघ माछे शुक्ले पछे शुक्ले शुक्ल पोछे यह तिष्ठतः यहाँ तिष्ठा पथा गौरवा गौरवी गरबा गरबी धरबा मारो। धरबी। लिअ। अहाँ कहाँ छीटै छी? हाथमे रखने रहै छी, सबटा छीटू ने। कतऽ ध्यान छौ? ए, कतऽ ध्यान छौ सबके? जानकी मंदिरे जानकी मंदिर जानकी मंदिर जानकी मंदिरे जानकी माता जानकी माता यह तिष्ठत यहाँ थिन छाता भूमि पवित्रो वा भूमि पवित्र बा। एहि पर छीटू सबटा। हाँ फिर तांबुल। ओम ओम ध्रुवसे ध्रुवसे दादीजी दादीजी जानकी जी जानकी जी तांबुल तांबुल नाना विधि नाना व्याधि नेमो दियानी नेमो गलियानी यह तिष्ठत यह तिष्ठत। हे मंत्र शुद्ध से पढ़ू। पंडित जी एकरा बोलिए ना फूटे छे। बोली ने फूटे छे त हमर दोष छे। नीक से पढ़ी ना। ओम ओम माघ महीने माघ महीना शुक्ले पक्षे शुक्ले पक्षे भूमि भूमि पवित्र बा पानी फेंक दो बा। हे ए कह दियो पंडित जी एके बेर छीटू ने एके बेर। हां पंडित जी माथा चट के खाइ ऊ छै ओकरा बोली ने तोरो ना नीक से बेद पड़े छ। ओम ओम पवित्र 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 जगत जननी जगत जननी सीता माता सीता माता जमीन जमीन भूमि भूमि घर घर भारी घर घर भारी यह तिष्ठतः यह तिष्ठतः आई तिष्ठतः से कहलकै ऊ नीक से पढ़ी कि ना तब उ बोलबा नीक से बोलै छहन या हले ए मजाक नहीं कर नीक से ध्यान दै ने बोली फुटतौ। ओम ओम माघ मासे शुक्ले पक्षे शुक्ले पक्षे त्रेता युगे त्रेता युगे कल युगे त्रेता युगे यह युगे माघ मासे कल युगे कल पुगे कल पुगे द्वापर युगे द्वापर युगे चारु कोण सुहाय नमः चारु कोण सुहाय नमः। आय रा चारूटा कोण पर जे छै से जमीन के चारूटा कोण पर फूल छीटो सब आदमी मिलके दुनू आदमी मिलके पूजा भए गेलै। पूजा के सामग्री माता राम अहाँ जे छै से एहिठिना खूटा गाड़ि कऽ आ काल्हिखिन आ दिन तक लेब। लड्डू ले लिअ पंडित जी। लड्डू तऽ लेबे करबै हमरे ने लड्डू हेतै। हाँ अहाँके पंडितनी आ डिलीवरी नहि ने देबै खाय लए। बनि गेल नीकसँ। आ दक्षिणा दक्षिणा देब पंडित जी। दक्षिणा देब नहि दैये दिअ। हाँ दैये देब। हाँ हाँ दिअ देबै पंडित जी खाम। एकटा हमरो लालू लाबू ने यार। नहि ई लड्डू अहाँके जमीन वाला नहि खाइ छै ओ पंडिते टा के होइ छै। हमरा कनि अर्जेंट छै दक्षिणा दए दिअ हम चलि जाइत रहब। देखी छौ दक्षिणा। हमरा पंडितान के पेट में दर्द करै छलैया। चल एकरा जीव उड़ल छै। ल ल जल्दी लाओ जल्दी लाओ दक्षिणा लाओ। एकरा सब टका एहिठिना गाड़ि देबै थामे पर। हाँ थामे पर। ल ल ल दक्षिणा लाओ दक्षिणा लाओ। नहि किछो हेतै पंडित जी नीके करै छै अहाँके। नहि कोनो बात लाओ 121 पंडित हे तऽ लिअ एकरा गाड़िए टा लेबै पूजा के लिए पंडित का खेला से सुध नहीं है। नढ़िया पंडित का जे दिना घर बास लेबै तै दिना ओकरा दाना खिया देबै। लिअ हम चलै छी। जाओ जाओ जाओ। पंडितो के तऽ ओना कहै छै कि पंडितनी के डिलीवरी छै दर्द उठल छै तब भागलै ओ हड़बड़ा कऽ। अरे घर के बात छै समस्या पंडित के ना। तभी बाबा जो आदमी बोहलिया लागै छै गा पंडित छै तऽ बोह नहि रहतै। उठा सबटा उठा उठा सब। एकोटा लालू ने लागल कि सब लागते पंडित कहै छै सब जना से हमरा की जन्मल कपार पर पढ़ै लए कहै छलो कुछो पढ़ै छलै कुछो रे बकनारा।